मिथिला टीवी में अपने के स्वागत अछि। सुनल जाओ पीएम मोदी मैथिल की कहि रहल अछि। सुनल जाओ नीतीश कुमार अहाँ के जनता की कहि रहल अछि। सुनल जाओ तेजस्वी जी अहाँ के फ्यूचर वोटर की कहि रहल अछि। की अपने के स्मरण अछि जे आरजेडी बिहार विधानसभा चुनाव के दरमियान की कहने छल? आरजेडी कहने छल जे आरजेडी के सरकार बनत तऽ हम मिथिला के लेल अलग राज्य दऽ देब। आखिर की अछि मिथिला राज्य के फंडा, के कऽ रहल अछि पदयात्रा? आउ सुनबै छी मिथिला राज्य हेतु जन जागरण कऽ रहल पैदल यात्री के ग्राउंड रिपोर्टिंग। तो किस पदयात्रा की शुरुआत हो रही है? ई शुरुआत नहि छै, ई एलियै हँ धमधा। हमसभ किशनगंजके करुआमणि गामसँ जे संकल्प मिथिला राज्य पदयात्राके शुरुआत केलिए, ओकर आइ पदयात्रा धमदाहामे छै, जे एतुका मुखिया जी, पार्षद जी, अवनीन्द्र जी आ बाँकी जे बुजुर्ग सब छथिन, हुनका सबके काल्हि एकटा बैसार भेल रहनि आओर ओ सब सब आइ एतऽ उपस्थित छथि। आइ हमसब सब पदयात्रा निकालबै, जकर उद्देश्य छै मिथिला राज्य। पदयात्रा यहाँ से फिर आगे कहाँ जेतै? पदयात्रा काल्हि खन फलका दऽ के, कोढ़ा दऽ के कटिहार निकलतै, मीरगंज दऽ के। औजका जे छै से ई धमदाहा चौक तक हमसब पदयात्रा निकालबै। जी, अपन परिचय की? हमर नाम भेल इंजीनियर शिशिर कुमार झा, राष्ट्रीय प्रवक्ता, मीडिया प्रभारी, अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समिति। शिशिर बाबू, एक बात बतायब अहाँके जे आइ की कारण छै जे कि अहाँ सब मिथिला राज्यके मांग कऽ रहल छियै? कारण छै, देखियौ, कोनो बच्चा दूध कनै छै तखने जहन कि ओकरा दूध नहि भेटै छै, तऽ मायके एहसास होइ छै, दूध दै छै। लेकिन ई सरकार जे छै, बच्चा कानि रहलै हँ, तड़पि रहलै हँ, एकरा कोनोटा मतलब नहि छै। आइ आजादीके 75 साल भऽ गेलै। आजादीसँ पहिने हमरा सबके आमदनी जे बिहारके रहै, मिथिलाके रहै, से एते रहै जे एकर स्थान देशमे बढ़िआँ रहै। आइ स्थिति ई छै जे बिहार सबसँ गरीब राज्य छै, अहूमे मिथिला तहूमे गरीब, आओर 11टा जिला तऽ एहन छै जे सर्वोत्तम गरीब छै पूरा देशमे। ई स्थिति जे छै से किया भेलै? तकर कारण छै जे हमेशासँ पूरा मिथिला क्षेत्रके जतेक सरकार एलै हँ, कहियो कोनो विकास योजना नहि देलकै, कोनो विकास नहि भेलै। जतेक फैक्ट्री रहै, जतेक चीनी मिल रहै, जूट मिल रहै, कपास मिल रहै, कपड़ा मिल रहै, कागज मिल रहै, सब एकाएक बंद कऽ देल गेलै। सदा सरकारी मिल, प्राइवेट मिलसँ जहन सरकार लेलकै अपना अन्दरमे, तब सदाके बेच देलकै, आओर ओकर बचल जे स्क्रैप रहै ओकरो बादमे बेच देलकै। आब ओहि जमीन सबके बेचऽके बात कऽ रहलै हँ। आब अहाँ सोचि सकै छियै, यदि रोजगार नहि रहतै तऽ आदमी की करतै? हरियाणा, पंजाब, सूरत आओर दिल्ली भगबे करतै, बम्बई भगबे करतै। एहि भगैके नतीजा होइ छै जे कहियो दिल्लीमे ओकरा बहरिया कहि कऽ मारै छै, एखन साउथमे बहरिया कऽ कऽ मारलकै हँ, कहियो बम्बईमे बहरिया कऽ। हमरा मिथिलामे कोन चीजके कमी यऽ? देखियौ, आदमीके जीबऽ वास्ते चाही भोजन, चाउर, दालि, चूड़ा, सब्जी, फल फूल, कोनो कमी नहि छै मिथिलामे। मिथिलाके ई बाहरसँ नहि खरीदऽ पड़ै छै। भए गेलै, आदमीके जीवन जीबै लए छै, मात्र रोजगार नहि छै। एकर अलावा जे कोनो तरहके फैक्ट्री नहि छै, तैँ एतुका लोकके बाहर जाय पड़ै छै। शिक्षा नहि छै। आइ करोड़ो रुपैआ हम अहाँ आइ अपना बच्चाके दूटा जँ पैसा हेतै, बाहर भेजै छियै पढ़ै लए, करोड़ो खर्च कऽ कऽ। ओ पैसा तऽ कमाइ छियै एतुका पैसा, मिथिलाके छियै। आ ओ जहन कमाए लै छै, लगै छै बम्बई, दिल्ली, पूनामे, ओ ओतऽ फ्लैट खरीद कऽ रहै छै। मतलब पैसा करोड़ो हम खर्च केलियै, हमर धियापुता जे कमेलकै ओ दूओटा पैसा मिथिलामे आबि कऽ आब खर्च नहि करतै। मिथिला सब दिन गरीबे हेतै ने? वएह चलि रहलै एखन 30-40 सालसँ। तऽ जँ इएह चलतै तऽ मिथिला गरीबे नहि। एखन तऽ स्थिति ई यऽ जे कमसँ कम हर घरमे एक आधटा लोक छै। 10-20 सालके बाद एतऽ लोको नहि भेटत, ई स्थिति भऽ जेतै। तऽ सोचि सकै छियै जे अहाँ की स्थिति हेतै। तैँ हमरा सबके यऽ जे मिथिला राज्य बनो, आओर एहि मिथिला राज्यमे हमरा सबके शिक्षा भेटय, स्वास्थ्य भेटय, एम्स बनो, अहाँके आई I T बनो, I am बनो, हमर जतेक जूट मिल, चीनी मिल रहै, ओकरा चालू कयल जाय। अइ यौ, मिथिला 40% चीनी करैत रहै से 40 साल पहिने पूरा देशके 40% चीनी। आँय, की स्थिति छै? हमसभ महाराष्ट्रके चीनी खाइ छी। हमरा एहिठाम एते चीनी नहि होइए। जे चीनी मिल छै यौ, ओ 6 महीना चलै छै, 6 महीना नहि चलै छै, टुकदुम टुकदुम कऽ रहलै हँ। किएकि किसानके घाटा हेतै तऽ किसान किया करतै कुसियारक खेती? सरकार एतऽ लॉलीपॉप बड्ड दै छै, लिथनॉल बनायब, इथनॉल बनायब, पिथनॉल बनायब, लेकिन बनायब ओ तऽ अहाँ कुसियारेके रससँ ने। जँ कुसियारे नहि रहत, अहाँके चीनिए मिल नहि रहत, तऽ कतऽसँ बनेबै अहाँ? कथीके फैक्ट्री लगेबै? ई ठकैके बात छै। हमरा सबके मिथिला राज चाही। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तँ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot WordPress dot com. Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।